पर्यटन व्यवसाय के बढ़ावा के विषय में जनकपुर में आयोजित एक कार्यक्रम में जोर देल गेल अछि। समारोह में सहभागी वक्ता सब कहलनि, पर्यटनक अपार संभावना वाला क्षेत्र जनकपुर होइतो एकर विकास जाहि ढंग से होबाक चाही से नहि भऽ रहल अछि। Nepal association of tours and travels agent नाटाक पूर्वांचल स्तरीय भेलाक उद्घाटन समारोह में बजैत वक्ता सब कहलनि, लोक जनकपुर अबैत अछि मुदा रहऽ नहि चाहैत अछि। ई रहऽवला व्यवस्था कोना हैत एहिके लेल काज करऽ पड़त। समारोह में प्रमुख अतिथिक आसन सब बजैत धनसाक प्रमुख जिला अधिकारी कृष्ण प्रसाद ढुंगाना पर्यटन के विकास कऽ जनकपुर में अत्यधिक धन आर्जन कयल जा सकैत अछि उल्लेख कयलनि। ओ जब पर्यटक आउँछ त्यो ठाउँ घुम्ने उसको चाहना हो, त्यो ठाउँमा हामीले महत्त्वपूर्ण दर्शनीय स्थानहरू, संस्कृतिहरू, लवाई गवाई लगायत भाषा उसलाई तिनीहरू प्रत्यक्ष अवलोकन गराउने, तिनीहरूको प्रत्यक्ष अनुभूति गराउने जिम्मेवारी पर्छ। यस्तै गरेर अब हामी यस पेसामा आन्तरिक रूपबाट आएका पाहुनाहरू हुन् अथवा विदेशी पाहुनाहरू, उहाँहरूको यहाँ बसाइ सुखद बनाउने, बसाइलाई सहज रूपबाट हामीले। सशस्त्र प्रहरीक उपरीक्षक रविन्द्र ठाकुर पर्यटन व्यवसायी सबके सुरक्षा के लेल कोनो चिंता नहि करऽ आग्रह केलनि अछि। विकास के दीप बारू सब अहाँ सबके पाछू रहत हुनक कथन छल। सेव हिस्टोरिकल जनकपुरक अध्यक्ष राम आशीष यादवक काज के प्रशंसा करैत प्रहरी उपरीक्षक ठाकुर कहलनि, सफा आ हरियर जनकपुर बनाबऽ पड़त। ओ जनकपुरलाई क्लिन एन्ड ग्रिन बनाउन सकौँ, गर्न सकौँ, उहाँको प्रयास साह्रै सराहनीय छ। यस्तै प्रयासहरू यहाँवासी मध्ये विभिन्न निकायको तर्फबाट पनि आउन जरुरी छ। एकल प्रयासले केही हुँदैन। उहाँलाई त हामीले सहयोग दिइरहेका छौँ, त्यस्तै अपेक्षा गर्छौँ अरू अरू सहयोगी हातहरू पनि उठुन्। Nepal association of tours and travels agent नाटक पूर्वांचल अध्यक्ष हेमराज बास्तोलाक अध्यक्षता में भेल ओ समारोह में एसोसिएशनक प्रथम उपाध्यक्ष गोपाल राज श्रेष्ठ, पर्यटन कार्यालय जनकपुरक प्रमुख सत्यनारायण शाह, जनकपुर उद्योग वाणिज्य संघक वरिष्ठ उपाध्यक्ष विजय कुमार शाह, होटल सीताशरणक सीईओ मुरारी शर्मा सहितक वक्ता सब बाजल छलथि। पर्यटन के बढ़ावा पड़त संभावनापूर्ण क्षेत्र जनकपुर अछि, मुदा ई भेलासँ मात्र काज नहि चलत वा कही भाषण से बेसी काज कऽ कऽ देखाबऽके आवश्यकता अछि। जनकपुर टेलीविजनक लेल सुजीत कुमार झा, जनकपुर धाम।